नमस्कार, हम छी विकास। मिथिला टेक यूट्यूब चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। अगर अखन तक अहाँ हमर चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब बटन पर क्लिक कऽ के सब्सक्राइब करू आओर बेल बटन पर सेहो क्लिक कऽ लेब, जाहिसँ कि अहाँके नया वीडियोके नोटिफिकेशन भेटैत रहत। ई वीडियोमे हम बात करै लए जा रहल छी जियोके हैप्पी न्यू ईयर प्लान 2018 के बारेमे। जेनाकि मार्केटमे अखन टेलीकॉम कंपनीमे होड़ लगल अछि, जाहिमे कि जियो अपन वर्चस्व बरकरार रखैके लेल हैप्पी न्यू ईयर प्लान सेहो लॉन्च केलक। प्लानमे जियो अपना पुरनका प्लानके तुलनामे किछु प्लानमे लगभग 50 रुपैआके छूट सेहो देलक हन। तहन चलू जनै छियै ई प्लानमे की सब छै। जेनाकि अहाँ सब ई वीडियोमे देख रहल छियै कि प्रीपेड सिमके लेल बहुत प्लान छै, जाहिमे कि सचेत प्लान, 1 जीबी रोजवला प्लान, 1.5 जीबी रोजवला प्लान, जेकि जियो नयामे लॉन्च केलक हन, 2 जीबी रोजवला प्लान, 3 जीबी रोजवला प्लान, 5 जीबी रोजवला प्लान आओर लम्बा समयवला प्लान सेहो अछि। जहाँ तक ई सचेत प्लानके बात छै, एहिमे तीन तरहके पैक आबैए: 19 रुपैआवला पैक, 52 रुपैआवला पैक, 98 रुपैआवला पैक। जाहिमे कि 19 रुपैआवला पैकमे 150 एमबी डाटा, अनलिमिटेड कॉल, 20 गो एसएमएस, जकर कि वैलिडिटी एक दिन रहत आओर 52 रुपैआवला पैकमे 1.05 GB data, unlimited call आओर 70 गो एसएमएस, जकर कि वैलिडिटी 7 दिन तक रहत आओर 98 रुपैआवला पैकमे 2.1 GB data, unlimited call आओर 140 एसएमएस, जकर कि वैलिडिटी 14 दिन तक रहत। जहाँ तक कि 1 जीबी रोजवला डाटा प्लानके बात यऽ, ओहिमे चारि तरहके पैक आबैए: 149 रुपैआवला पैक, 349 रुपैआवला पैक, 399 रुपैआवला पैक आओर 449 रुपैआवला पैक। 149 रुपैआवला पैकमे 28 जीबी डाटा, जाहिमे कि 1 जीबी डाटा रोज यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस रोज अहाँ भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 28 दिन तक रहत। आओर 349 रुपैआवला पैकमे 70 जीबी डाटा, जाहिमे कि 1 जीबी डाटा रोज अहाँ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 70 दिन तक रहत। आओर 399 रुपैआवला पैकमे 84 जीबी डाटा, जाहिमे कि 1 जीबी डाटा रोज भेटत, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस अहाँ रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 84 दिन तक रहत। आओर 449 रुपैआवला पैकमे 91 जीबी डाटा, जाहिमे कि 1 जीबी डाटा रोज अहाँ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि अहाँ 100 एसएमएस रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 91 दिन तक रहत। जहाँ तक कि 1.5 जीबी रोजवला पैकके बात अछि, एहिमे चारि तरहके पैक अबैए: 198 रुपैआवला पैक, 398 रुपैआवला, 448 रुपैआवला आओर 498 रुपैआवला। 198 रुपैआवला पैकमे 42 GB data, unlimited call, unlimited SMS, जाहिमे कि 100 एसएमएस रोज भेज सकै छियै, 1.5 जीबी रोज अहाँ यूज कऽ सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 28 दिन तक रहत। 398 रुपैआवला पैकमे 105 जीबी डाटा, जाहिमे कि 1.5 जीबी अहाँ रोज यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 70 दिन तक रहत। 448 रुपैआवला पैकमे 126 जीबी डाटा, जाहिमे कि 1.5 जीबी डाटा रोज यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस अहाँ रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 84 दिन तक रहत। आओर 498 रुपैआवला पैकमे 136 जीबी डाटा, जाहिमे कि 1.5 जीबी डाटा रोज अहाँ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस अहाँ रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 91 दिन तक रहत। आओर जहाँ तक कि 2 जीबी रोजवला प्लानके बात अछि, एहिमे एके तरहके पैक अबैए 299 रुपैआके, जाहिमे कि अहाँके 56 जीबी डाटा, जाहिमे अहाँ 2 जीबी डाटा रोज यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि अहाँ 100 एसएमएस रोज भेज सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 28 दिन तक रहत। आओर जहाँ तक कि 3 जीबी वाला डाटा प्लानके बात अछि, ओहोमे एके तरहके पैक अबैए, जाहिमे कि 84 जीबी डाटा, जाहिमे 3 जीबी रोज अहाँ यूज कऽ सकै छी, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस रोज यूज कऽ सकै छी। एकर वैलिडिटी 28 दिन तक रहत। आओर जहाँ तक कि 5 जीबी वाला डाटा पैकके बात छै, इहोमे एके तरहके पैक अबैए 799 वाला, जाहिमे कि 140 जीबी डाटा। जाहिमे अहाँ 5 जीबी रोज यूज कऽ सकै छियै, unlimited call, unlimited SMS, जाहिमे कि अहाँ 100 एसएमएस रोज यूज कऽ सकै छियै। ई पैकके वैलिडिटी 28 दिन तक रहत। आओर जहाँ तक कि लम्बा समयवला डाटा प्लानके बात अछि, एहिमे चारि तरहके पैक अबैए: 999 रुपैआवला, 1999 रुपैआवला, 4999 रुपैआ आओर 9999 रुपैआवला, जाहिमे कि 9999 रुपैआवला पैकमे 60 जीबी डाटा देत, जाहिमे कि अहाँके 60 60के 60 जीबी अहाँ हाई स्पीड इंटरनेटके साथ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि अहाँ 100 एसएमएस रोज भेज सकै छियै, जकर कि वैलिडिटी 90 दिन तक रहत। आओर 1999 रुपैआवला पैकमे 125 जीबी डाटा देत, जाहिमे कि अहाँके 125 जीबी हाई स्पीड इंटरनेटके साथ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि अहाँ 100 एसएमएस रोज भेज सकै छियै, जकर कि वैलिडिटी 180 दिन तक रहत। 4999 रुपैआवला पैकमे 350 जीबी डाटा देत, जाहिमे कि 350 जीबी अहाँ हाई स्पीड इंटरनेटके साथ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस अहाँ रोज यूज कऽ सकै छियै। एकर वैलिडिटी 360 दिन तक रहत। आओर 9999 रुपैआवला पैकमे 750 जीबी डाटा, जाहिमे कि 750 जीबी डाटा अहाँ हाई स्पीड इंटरनेटके साथ यूज कऽ सकै छियै, अनलिमिटेड कॉल, अनलिमिटेड एसएमएस, जाहिमे कि 100 एसएमएस अहाँ रोज यूज कऽ सकै छियै। एकर वैलिडिटी 360 दिन तक रहत। तहन ई छलै जियोके नया हैप्पी न्यू ईयर प्लान 2018। एहि वीडियोमे हमरा साथ बनल रहैके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।